अरे चैत महीना तपैया रौदा तहिमे करै छी कटनी आय है। अरे चैत महीना तपैया रौदा तहिमे करै छी कटनी, अरे तहिमे करै छी कटनी, आ राति दिन करै छी गहूम कटनी, हमरा होइया बड़ा खटनी। 4 बजे भोरे एलहुँ दुनू बापुत मिलके, हम हमर छोटका बेटा, आ से देखा पूरा गहूम काटि लेलहुँ। अखन तक हमर ढोरबा बेटाके कोनो पता छै? आँय, दुनू श्याम घरे पर रहैया, एको बेर इहो नहि होइए कनि बापके पीठ पर जाइए कनि गहूम काटि दिए जाके। आँय, अखन गहूम कटनीके महीना छै, कनि अखन लोक तऽ बाप बाप करैया अपन गहूम काटि काटि के अपन घर करैया उपजा उपजा के। आँय, आ हमरा बेटाके एको रत्ती शरम नहि विचार नहि होइ छै, बहुए नहि कि अपने नहि, अल्लो मल्लो केने रहैया बहुके पाछे पाछे। आँय, देख रे छोरा। हाँ बाबू। ए, काट न रहो, जल्दी जल्दी काट ना। काटते तऽ छियै बाबू। थ्रेसरिंग वाला एतै तब जइहा बाप बाप करै लए। बड़का भाईजी के तऽ चाइते नहि छै, खाली घर पर रहै छै बहु पीछे पीछे। हाँ, किया नहि रहतौ घर पर, किया नहि रहतौ? हमरा गहुम ओकरा चलते की छै, जरूरी कोनो होइ छै एहि सबके? हाँ। कोनो चाइक नहि देलक। कनि अइते तीनू बापूत मिल के एकदम काटितौ तऽ एते खाल कटा गेल रहिते। हाँ। बोझा सब बान्हि के रखने रहितौ, थ्रेसरिंग वाला अइते अपन थ्रेसरिंग करवा लैतौ। आ से देखी एखन तक हम घरे में घुसि गेल, एको रत्ती चैक नहि छै। एको बेर भेलै जइयै एक लोटा पानिओ लऽ के चाहियो लऽ के, हाँ, अखन तक नहि एलै। हाँ, बाप रे बाप, की करू हम तऽ तंग तबाह भऽ जाइ छी। तू मोन बढ़ेने छौ बाबू। रे हम कथी मोन कथी बढ़ेने? ने बढ़ेने छौ? फेर? एको रत्ती डाँटबो नहि करै छौ। अरे केना नहि डाँटै छै तू, यहाँ कही केना नहि कहै छियै? सुतल रहै छै तऽ डाँटै छौ, कखनो जाइ छौ तऽ। रे तऽ हम जइयै ओकरा दुनू श्याम बड़ ओतऽ घुसि गेल तऽ हम ओहि बीचमे जाउ? हाँ, बीचमे तू यहाँ कही तऽ। बाहर से कखनो निकलै छै तकर बाद। एना कर। हाँ। तू हँसुआ राख आ जो घर पर, घर पर जो, ओकरा कहिए बाबू बजल हम खेती पर चल। ठीक छै, हम जाइ जो। छी। बड़का भैया हमरा कहिए। कोनो नहि होतौ तऽ हम 10 गो बात कहबै भाईजी के। अरे एतौ या नहि एतौ, तू ओकरा कहि दिहे का तू चलि अइहे अपन। ठीक छै, हम बुझले? जा रहल छी। जो जो जल्दी। भौजी, ये भौजी, देखा उठबो नहि करै छै, अखन तक सुतले छै। खोलै छी। तोरी बहिनी, अखन तक सुति कऽ उठलियै हन। की कहू बौआ, रातिमे ने अहाँ भैयाके साथे हम भरि राति मोबाइल देखते रहि गेलियै, से की कहू 3 बजे भोरमे सुतलियै, से अभी तक आँखि नहि खुगल। तोरी बहिनी, हम बाबू भाई के एक बोर से भाई के गहूम कटनी करै छी, अहाँ भाई के मोबाइल देखैत रहै छी। ये बौआ, अहाँ कैला तऽ तमसाइ छी? चलू ने चाय बना के पिया दै छी। हाँ, हाँ, हमरा चाय पीबै छी। आ तो बाबूजी भाई के गहूम काटल काटा दै छै तबा। आ चलू पहिले गहूम काटै ला पहिले। से नहीं, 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 हम अपना नैहरा में कहियो गहूमे नहीं कटलहुँ ग, आइ जे हम गहूम काटू ग, हमरा बुते नहीं हेत गहूम कटनी के। हाँ, भरि थारी खेल होइया आ कटनी नहीं होइया खेल। यो बौआ, की कहू, हमरा बड़ी कस के नींद आबे है, जाइ छी हम सुतै लए। हाँ हाँ, जाउ ने सुतै लए। जा रहल छी के ढोरबा भाईजी के कहै लए, आ तब पता चलत अहाँके। अखनो नहीं हम डटलियै तऽ फेर कथी लए, जते ई बुझि रहल यऽ से। मैं हूँ नंबर 1 छेबैया, मैं हूँ नंबर 1 छेबैया, मुझे लोग सब कहते हैं नैया, मैं हूँ नंबर 1 सेबैया। ढोला मालिक। हाँ हाँ। एक राउंड हम काट देलू हन, अब हम फिनिशिंग कर रहली हन, फिनिशिंग बढ़िया से एलिचिंग आ ब्लीचिंग क दीही एकदम बढ़िया से। देखियो हम हमरा आइरी गुरी नहीं समझियो, हम हुलू लुलू से पढ़ाई क के आयल छियै ढोला मालिक, बुझलियै? हुलू लुलू से। हुलू लुलू से? हाँ। तब तो स्पेशलिस्ट हो भी रे। एकदम पूरा स्पेशलिस्ट। तब ना हम देखे छै मनसुख का ब्यूटी पार्लर, सस्ता सुविधा, I love you. बड़ा सुंदर टाइटल लिखले है। I love you एहि दुआरे कहि दै छै कि लोग सब आबे तऽ प्रभावित हो जाए हमरा पे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कहली तब नहीं आबै छै तोरा दुकान में? कहली। हाँ। मालिक यौ। हाँ। ई बेर बेर जे अहाँ जे 50 रुपया दाढ़ी मोछ में खर्चा करै छी, हमरा ठीक नहि बुझाइया। बुझत ए तऽ बेर बेर जनम जाइ है तऽ बेर बेर हम छिलेबै रे। ताहि दुआरे हम एगो अहाँके सुविधा बताबै छी, सस्ता सुविधा बढ़िया। हाँ, कोन कोन सुविधा बता? देखियौ, अहाँ नहि चाहै छियै कि हमर दाढ़ी मोछ उगए आ हमरा 50 रुपया खर्चा हुए नहि, तऽ हम अहाँके एगो सस्ता सुविधा बताबै छी। एहिमे की करबै, मोटिया तेल छिड़क देबै आ माचिस मारि देबै सौंसे के, तऽ फटाक के जलि जेतै। अरे तोरी में हे सरबा रे, एना में तऽ हमरा जे पूरा मुँहे झरक जाय। बुझी बुझी, अरे मुँह के अहाँ चिंतन किया करै छी? हम देखै छियै एते बढ़िया इम्पोर्टेंट पाउडर रखने छियै, मुँह पर फुच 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 मारि देबै, हम एकदम सुंदर भऽ मारबौ तेहन चमड़ा के मुँहे फुला देबौ। मुँह पहिले झड़का के तब ऊपर तू मारि देबही। बता कहीं। अच्छा ओहने उठ उठ आयो उठ बात मालिक नहीं। मालिक यौ, हाँ। एक बात कहू तऽ अहाँ मोछ किया कटवा लेलियै? बुझियौ, मोछ एहि दुआरे कटा लेलियै हन कि हमर बहू कहैत रहै है कि जे मोछ गड़ता है। आय मोछ गड़ता है? सही कहलियै, हमरो बहू कहै छल कि मोछ गड़ता है। मगर की कहै छी, मोछ नहि रखै छी तऽ बाबू मारैत रहै है कन। बहू आब लखे पड़ै है। आ बहू के तकलीफ होय तऽ कहियै नहि, हाँ। कटाइए नहि दाढ़ी मोछ। भैया, ओ भैया, भैया। आ की है? कनिया अखन तक सुतले छौ। उठा दीजिए ना। सुतले कहते उठतै ओ। तऽ उठेलियै तऽ कहलियै गहूम काटै लए चलै लए, कहै छै हमरा बुते नहि हैत काटल। बाप के आलुआ जेतौ गहूम काटै लए। आँय हमर कनिया अखन नया नोक तारि है कऽ गहूम खेत में जेतै तऽ जे कुछ कुछी लागि जायत, गहूम के सूंग गड़ि जेतै का। हाँ हाँ, आ उ नहि जाइ छै, बहु नहि जाइ छै, तू चल। रे तो एना देखो, रार मर्दाबा छी हम, रार मर्दाबा। आँय जखन तक विवाह शादी नहि भेलौ हन, हम छी बौधी वाला। हाँ, आ हम बौ छोड़ि कऽ खेत में नहि जा सकै छियौ, ना हमर बौ जेतौ ना हम जेबै। हाँ हाँ, खाली हम आ बाबिये काटतै खाली। तऽ खाइ छी तू दुनू बाबू बाप बाप बेटा, तऽ हम किया जेबौ? तऽ एक थारी कतऽ से खाइ छौ तऽ? आँय? खेबै, खेबै हम। खेबै? हाँ खेबै। तब हमहूँ नहि काटबै तऽ तो पता चलतौ, तो डटतो बाबू तो। काटा चाहे नहीं करे उससे मतलब नहीं का। ठीक छै, हम जा रहल छी बाबू के कहै लए, तो पता चल जेतै। जो ना। ठीक जो छै। कहियो उड़ा देते, हमरा उड़ा देते सारा माँ कहीं के। बेर बेर अहाँके किया घरमे एना हंगामा होइया यौ मालिक? की कहै छै मनसुखा, हमर बाबू तऽ बुझी हमरा बहू पर लागल है कऽ, ओकरा एखने कहै खेतीमे निकलि कऽ चल लए। बुझियौ तऽ आँय अखनी नया नोकतार कनिया है बेचारी, गोर भूराके मुँह कान है कऽ, धूप में जेतै कारी भऽ जेतै। आहा, ये गोरा से श्यामला भऽ हाँ जेतै। मालिक, कनिया के ई प्रचंड धूप में नहीं निकालब, नहीं उएह तो ने कोयला कहै छी। सन के कारी भऽ जायत। अन्हार में खड़ा करबै तऽ दिखाई नहीं देत, उजरा बना के रखबै तब ने अंधेरा में गोर धक धक नजर एतै। तें दुआरे ने ओकरा दुआरे हम फैशन कऽ रहलियै, हाँ। बढ़िया से इलिचिंग ब्लीचिंग कऽ दे हमरा। अहाँके कथी तेरे नाम कटिंग बना दू? तेरे नाम हेयर के। अरे सलमान खान नहीं तो बा सलमान खान नहीं। बाप रे बाप, काटैत काटैत लोहरा लोहरा डाँड़ पीठी सबटा दुखा गेल। आँय की करू, अकेला कते काटिए, हम कते काटिए। आब छोड़ि देलियै, कहलियै आब हमर घरबा आ ओकर बहु एतै तऽ अपन काटतै, तबे हम बोझे अपन बान्हि लै छी। आँय एकट्ठो कयल रहतै तहन ने कुतरियो करैमे ठीक रहतै। आँय ठीक रहतै। आ एकाएक जे चाहबै इकट्ठा करू बोझ बान्हू तकर बाद अपन हम करू तऽ नहि हेतै, पारे नहि लगतै, ताहि दुआरे अपन छोड़ि देलियै। बाबू, बाबू। की भेलै रे? ढोरबा भाईजी भाई के मुँह छिला लेलको। मर भाई, मुँह छिला लेलकै? हाँ। रे भाई, ओकर बाप अखन तक जिंदे है कना जिंदे में मोछ छिला लेलकै ऊ? ओ अखन तक हम कचियो न मारे छै मोछ में, ऊ भाईजी भाई मोछ छिला लेलको। बुझक तऽ आँय, लोक सब कहै छै जब तक बाप जिंदा रहै है तब तक बेटा के मोछ नहीं छिलबै के चाही, आ हमरा जिंदे में ऊ मोछ छिला लेलकै। आँय खैर ई सबके बात छोड़, आ कहली नहीं गहूम काटे ला चले ले? भौजियो के कहलिए तऽ भौजियो हमरा जे लड़ो लगलै। लड़े लगलो? हाँ। बाप रे बाप, हम करू तऽ करू की? आँय, एते आब गहूम लगल है कल अइते दुनू प्राणी अपन काटि लेतै, आ से नहि एलौ। नहि एलै। एना कर बुआ, हँसुआ धर धर आ तू काटि, तू काट, हम आबै छी देखने ओकरा। हम कथी काटियो, सब के हमे काम करियो, जकरा रे बहु छै से तऽ कामे नहि करै छौ, आ हमही लागल रहियो, हम कते खाइ छौ से कह। ओए केहन बात तू बाजै केहन छै? की बात बाजै छौ? अरे काटबी नहि तऽ खेबी कतऽ? हमरा आब तऽ नहि हेतौ आब काटल, से कहि दै छियौ। रे भाइ, तऽ ओ ओहन भऽ जेतै तऽ तू ओहन भऽ जेबै। हँ, आब ओ करबे करबै ओना। ए बेसी बाजबे तू हमरा ना ओ बजबो से कह दै छियौ लबर लबर बाजबे ना त तोरा ने कह लबर लबर बाजी ले बाबू कहै छौ बेसी नहि बाज खाना पीना सबटा बंद कऽ देबो तोरा ए हमरे बंद करते बड़का भाईजी के बंदे ने करता हमरा बंद करैया अच्छा ए ए ज्यादा ने कह बाबू मुंह गहूम में नहि काटबी तऽ बाप काल हुआ काटबी तू कथी कथी छियै तो भाईजी क्या नाम छै दुनू परानी ठीक छै तोरा नहि काटे कहू नहीं बाप काल हुआ नहि एतऽ तऽ तू नहि काटबी नहीं नहीं कटबो आना ही सीखो निकाल निकाल आरा ही करै छै चल निकाल निकाल एतऽ ठीक छै तो अब नहीं हम गए केना हेतै केना हम समटा हम तो समटा ले अपन हमरा हैत तऽ जने लगा लगवा ले जो जो एतऽ से जो जहाँ जाय के हो तहाँ जो जो बौआ जते बौआई के हो हे भगवान बड़का बेटा तऽ निकम्मा निकले गेल कहलहुँ छोटका बेटा हमरा कहल में रहत ओहो तेहने भऽ गेल ओहो तेहने भऽ गेल आँय खैर ई सब नहि हेतै अरे जेना हेतै तेना तऽ हम गहूँम समटेबे करबै जाइ छियै देखै छियै छड़ा बड़का हमर बेटा की करै है देखै छियै दुनू प्राणी की करै है घरमे ओकरा घीच के आनै छियै आ तकर बाद कहबै गहूँम काट नहि गहूँम काटतै ओ तऽ तकर बाद सोचल जेतै यार तकर बाद सोचल जेतै की बुझैया घरमे घुसल रहू बहुना बड़ नीक अरे बहु मिलल मोर गोर नर सुनरी हो हो अरे बहु मिलल मोर गोर नर सुनरी हिलल यमुआ के डाली अरे बाप मरे जाए वृंदावन जिए हमर घर बाली बाप मरे जाए वृंदावन जिए हमर घर बाली बाप मरे जाए वृंदावन जिए हमर घर बाली बाप मरे जाए वृंदावन अरे तोरी में दकहाग दकहाग अरे बाप मारे कतौ जाए लेकिन तोहर बाप जीतौ आय तोहर बाप जीतौ रौ हाँ बाप चाहे जहनु जहनु में जाए बाप चाहे भार में जाए लेकिन हमर बहुत धंधना का जियत रहा तोरी हाँ। बुझा जिते में हमरा ई हमर बेटा श्राद्ध हमर कर रहल ये आ बहू के कर रहल है जिए आय बैसू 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 ए ए सरवा ए उड़ियाइ छै तऽ मारि देबो अखन हम आय आय आइ कथी ला तू हुरिया दै छ हमरा आइ आइ रौ ये करत शाम विचार तोरा दुनू बहू के श्याम बहू के नहि छौ लाउ न मेकअप कथी के शरम विचार जमाना कतऽ से कतऽ गेलै आइ आ तू जे पिछले जन्म अथी करल छ पिछले बार दोहराबै छ तऽ अरे तोरी देखा के ना नीक लागै छियै ने ए पूरा पूरा खिलखिला काम के के लगै छै। काज के दुश्मन अनाज के देखा के ना लोर लिपस्टिक जे माथा उघाड़ के जे कर रहल ये आँय, एको राति शरम विचार वाले ससुर रहता है खड़ा आँय, फैशन कर रहल हन फैशन ई कौन फैशन पूरा हीरोइन बनतै ई कौन फैशन रौ ई कौन फैशन हम बनबै हीरो अरे उनटा मांग फाड़ने छौ सिंदूरो का पता नहीं छौ बाप के यलुआ 365 आँय, कोनो देखै छी कोनो बाप रे बाप देखै जा जिंदा सिया के श्राद्ध कऽ देलकै जेना लागै है मसमात बनल है मुँह। भरि मांग से हम किया करू से हम केने है केने है हाँ। देखा दो कनी अंदर में केने छै अंदर में तू सरवा मोछ दाढ़ी छिला लेला बाप के जिंदे में तनैते तो तोर बउओ ने सीख दौ आँय, तब बाप के वर्दा से हमरा कोन मतलब है हे, हमरा सुनू बाप ना। के वर्दा खाली बढ़ैत रहो हे देखो न हमर ई कते टाका भऽ गेलै कनि कटा दै हिप्पी हाँ। हिप्पी में बढ़िया जकाँ लगा देब छिप्पी बुझलियै ना कते टाका तब बुढ़बा आर जड़ि मरतै हाँ ये आब जाय ये तो हमर धोती के कोर फाड़ लिया चिप्पी मार दिए मार दिए चिप्पी घर में जे घुसिया छी श्याम जे गहूम कखन कटेतै तोरा ओना कऽ के कहि देने छलियौ रातिमे 4 बजे भोरे उठिया चलिया हमरा साथे गहूम ठंडा ठंडी काटि लेब आय आ रौद गरमा जेतै तऽ उ खरा जेतै ने गहूम रौ हमरा बहू के बुझाय तू देखे नहीं चाहे छक आय जा। एहन बहू है पूरा गांव में आय हम गहूम जे कटबै से हम कारी नहि भऽ जेबै यौ वएह न कहै छी हाँ, अहाँ कारी भऽ जायब गिरथाइन जकाँ घर में बैसल रहू आँय, अहाँके बुढ़बा बूढ़ ससुर अहाँके जात गहूम काटि काटि के आनि देत आँय, उपजा कऽ कऽ के अन्न सब राखि देत घर में ताकि साल भरि घर में बैठ के खाओ नहीं से बुझै तऽ छियै बूढ़ वृद्धा कैला रहै छै आँय मैं तो अकेले हम बफार तोड़लू अकेले आँय, दुनू श्याम घर में घुसिया रहबै हम अकेले हम पूरा गांव में अरे बाबू खेती में जेतै हमर बहू बेचारी के गोर की देखक मुंह का काला भऽ जेतै हाँ। आ कहाँ दूना आइ काल्हि के रौदा जे है तुरते लू मारि दै है ए, हम नैहरा में कहियो आइरो पर नहि गेल छी खेत के आड़ि पर आ ससुरा में जा गहूम कटै लए देखा नैहरा वाला जब बर्तन करब से नहीं होय जे बता से सोच लिया चाहे छियै नैहरामे हम बैठ के हम पलंग पर खाइ छलहुँ आ ससुरोमे हम पलंग पर खायब बैठ के से नहीं हैत कहियो। बाबू कुछो भऽ जेता लेकिन हमर बाबू खेत में नहीं जेता। नहीं जेबी? ना। नहीं जेबी तऽ? नहीं, हम नहीं जा। हमरा डाँड़ दुखाइया। डाँड़ दुखाइया। दबा दू ना। आबो आबो। बाप रे बाप। घड़ी घड़ी हमरा बहू हम तऽ वही चाहै छी जिंदे में हम वही बैठ जैतहुँ जहर खा के सएह बढ़िया रहितै। यहाँ दिन नहीं देखे पड़तै हमरा। देखहक देखहक बहू के डर जाइत रहल छै। आ तऽ गहूम जे बर्बाद भऽ रहल छै खेती में ताहिके कोनो चिंता नहि, कोनो फिकर नहि। की कहू एहन बहुए के डर जतला से पेट भरतौ। कमानी खटौनी नहीं तोरा कहै छौ। रे बहुए के चरण में ना चारो धाम है। आय आ तोरा चरण में त खाली पसेना घाम है। तै दुआरे तू जा उधर। हमरा बहुए नीक है बेचारी, यहाँ पार दुआर हमरा उतारत। तो ठीक छौ, बहुए लऽ के उगा बहुए लऽ के डूब, जे करे कौ से कर। हाँ, हम जाइ छी, डूबब। हम जाइ छी जान भिड़वा के आ गहूम के हम तैयार करवा लै छी। हाँ। आ जतेक गहूम रहतै सबके बेच के अपन जन के हम देबै। ए 2 क्विंटल में ससुराल भेज दिया। एकटा नहि देबो, ओहिमे से एकटा दाना नहि देबो। हम जा रहल छियौ। ए फन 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 कऽ रहल हन, फन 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 फन। आइ। ए छोड़ू, जा दियौ खैर, बुढ़बा ओहने है, हमरा कनी दबा दियौ, टांग दुखाइया। अहाँके तऽ कहबै तऽ दिन राति दे दबा दबा के जे पूरा देह के आंकड़ा तोड़ि देब। बाप रे। बजे दियौ ने बाप पोता बाबू के। हाँ, एहने बजे है। ओनाहिते भाई भाई बजैत रहतै। हेलो कि जल्दी जल्दी सब खाना बनाओ बुझलिए। आ बिंदेखर बाबू के जाके एगो गहूम काटे के लेल 1 बीघा खेत है कोनो पर, आ दुनू प्राणी मिल के जे है पूरा गहूम के काट देली। जल्दी जल्दी बनाओ, खाना खाने के लिए देबै। रे मंगला छ रौ। हां के छ? आ कनी सुन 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 बौआ, कहलियौ की चुनाल काका। हां, आबि सकै छी। खैया बना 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 बना। हां, तोर कनिया छलौ देखा। हां हां। आ हम की भेल काका? कहलियौ बौआ, बिंदेखर बाबू के गहूम कटनाइ छोड़। हां। आ कहलियौ कनी हमरे चल गहूम काटि दे, कनी लागल या और तऽ काटिए लेलियै, कनी मनी लागल या कनी काटि देबै, बोझा बान्हि देबै, जे बोनि हेतौ से बोनि देबौ तोरा। तोहर गहूम काटि दिया? हां बौआ। आई हो, हर साल तू अपने सब प्राणी मिल के गहूम काटै छला कान, आई बेर किया हमरा सबके कहै छ? की कहियौ बौआ, अरे देखबे करै छी हमरा बेटा के जहिया से बियाह भेलै हन तहिया से कोनो काम काज नहि करै है, बुझलियै? बुझ। हर हमेशा बौए के तर ऊपर में रहै छै, बौए के कोचा धेने रहै छै हर हमेशा। की कहै तऽ इहे ने बिगाड़ आब ओकरा हम ए कनिया हम की बिगाड़बै, हम तऽ गेलियै कहै लए, से कहलकै हमरा बस के बात नहीं या नहीं हम जेबै नहीं हमर बहू जेतौ गहूम काटे। बुझियौ तऽ। आब की करियै, ओकरा मारि करू ओकरा साथे? नहीं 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 नहीं, मारपीट नहीं करती। अब जे जे उपजेने छी गहूम, हाँ। ओहिके नहीं घर कऽ लेब तऽ ओहो बर्बादे भऽ जेत फसल। लेकिन हम तऽ टाइम देने छलियै बिंदेखर बाबू के। कहियो बिंदेखर बाबू के तोरा कन चला चला दुनू प्राणी मिल के धाँसि हमरा बेसी नहीं या लागल है, कन्या है कोन या लागल। अच्छा अच्छा। हाँ, कन की चला। करबै? हाँ। बेचारा एते घर पैस के एलखिन हँ आ नहीं कऽ देबै तऽ मन में दुख भऽ जेतै। से हुनका छोड़ि दियौ हाँ। आ हिनके खेत में चलू, धाइ धाइ ठीक। काटि देबै। काका, हाँ। तू बड़ हत, बड़ हम दुनू प्राणी आबै छै खा के। आबै छै? हाँ, हाँ, हाँ। तऽ हम चलू? हाँ, चला खेते पर। की कहै छै छोटको बेटा हमरा पीठ पर नहीं आ, ओहो हाँ। ओकर देखाउ से जा अपन दुनू छोड़ि प्राणी देतै। खा के आबै छियै। ये हाँ। जल्दी करू ने, भेलै नहि भात। जब भऽ गेलै, भऽ गेलै। जल्दी कर। जब भऽ गेलै। जल्दी निकालू खाना खा के निकल। भौजी, भाईजी के कहबै, भौजी। हां, भाईजी के नहीं कहबै। की बन्हा छी? दैया के दैया, हम घर में सुतल छली बा, ई चौकी तर में सुति के देख छी। या हम कन्ना सुतै छी नहीं सुतै छी से अहाँ देखबै, हैं? जब हम कल पर नहाय छी, भाईजी के नहीं कहबै, भौजी, गोर लागै छी, हाँ, भौजी, गोर जब हम कल पर नहाय छी तभी गाछ पर चढ़ के देखैत रहियै हम कन्ना नहाय छी, कन्ना की करै छी से यहाँ देखैत रहै छी। आ ई ढाकी कोन है? कोन है ई ढाकी? हैं? बाप रे बाप, गई दैया के दैया। ई ढाकी, ई ढाकी, ई ढाकी, चौकी तर में देखबै। जा, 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 जा। अरे की भऽ गेलै? आँय? किया मारै छै ओकरा? जा, जा, जा। अहाँ किया करै छी? की भेल? जब भी हम घर में सुतल छी ती चौकी तर में जाके देखैया। जब भी चौकी हम तर में? कल पर नहाय छी ती गाछ पर चढ़ के देखै है हम कन्ना सुतै छी। तोहर ई मजाल! हाँ, तोहर ई मजाल! भाईजी, चौकी तर में गेल छलै चुनौती खोजै ले। ओ, चौकी तर में गेल छलै चुनौती खोजै ले। हाँ। अरे हमरा चौकी तर में तो चुनौती कतऽ छलौ रे? तोर में गिर गेल छलै तबिया खोजै ले। तोर में? टाल में गिर ओ, गेल तऽ छलै। कल पर किया तू देख देखै छै चौकी? आम के पटबै ला गेल छलै ऊपर में चढ़ के। तू खेल खेलाइ छ रे, खेल खेलाइ छ? ए। आँय? सरबा के छोड़बै नहि, छोड़बै नहि। देखियौ अहाँ घर वाला वाला छियै तऽ नहाइतो कला में हाथ झकबै तऽ ठीक बात छै हाँ, हाँ। लेकिन ई ई केला झकतै वएह तऽ हम कहि रहल छियै हम पहिले कप 500 मार के फोड़ि देबै आ आ डार्लिंग आँय? अहाँ किया कपार पड़ै छी पहिले- अहाँके जे कुछ भऽ जेतै तऽ हम ई चूड़ी आ ई सिन्दूर केकरा ला करबै डार्लिंग आ, बुझियौ कि सा सा संजोग हम मरो जायब बुझलियै तऽ ओ चोरी अपना बाप बाप के नाम से पेर लेब बाप कोरी बा कहीं के नहीं तऽ हम शादी के लिए हाथ से तऽ हम बाप के नाम से कैला चूड़ी आ कैला सिन्दूर करबै आँय जे जिंदा रहतै तकरे नाम से ना पेरबै दूर जाउ अहाँ कुछो नहि बुझै छी अहूँ छी ओहने बा हट हट शर्मा के हम मार के काट देबै तू हमरा बाप के झांके वाला हाँ? झांके वाला रे झांके वाला झांके शर्मा कहीं के हाँ? झांके वाला तार फूटि जेतै फूटि जेतै बेल बेल फूटि जेतै एकर तऽ फूटे तऽ की भऽ गेलै आँय? राय बाय भऽ जेतै बेल बुझबै फूटि जेतै, एकटा राय घर में बाय से भऽ जेतै। कंगाल चलि गेल चलि गेल हम्म? ई घर में कुंभकर्ण जन्म लऽ लेलक हन कुंभकर्ण हम पटवारा कहिया लेबै भाईजी से कहि दै छियौ बटवारा हाँ, देख बाप लिअ। केलुआ लऽ लिहा बाप केलुआ लऽ लिहा हुआ देख ले केना के तू दै छौ ओनाहिते कुमारे रहि जेबे आ बियाह नहि हाँ होतौ हाँ विवाह तऽ हम अपनो कऽ आ लेबै बाउले सियानता लागल रहि के जेतौ। पूछत तऽ का देबा कऽ के के पूछत विवाह हैं के पूछत हमरा से नीक करबै विवाह तऽ का देबो नीक करै छै करबे करबै हाँ जो ना जो ना इएह पूजा के छहर बार होइ छै रे बहु करबै के नहि- गुलाम बननाइ करबै ना छमर छैया आँय ई फूल सन के कनिया हमर सोना सन के कनिया हाँ। एकरा लऽ कऽ छहर मार हम करबे टा करबै हाँ ओनाहिते तोरा छछना फटतौ ओनाहिते जा रहल छै बाबू के कहै हम जा रहल छी हाँ हाँ, जो जो कहीं गोली मारि देतै देखियौ तऽ एहन छिछा बिछा हम कन्ना सुतै छी कन्ना नहाय छी घरवला हमर देखत तऽ चलत लेकिन दोसर बम्हा पोता पोती देखतै तऽ हमरा नहि चलत बुझलियै कि ने वह बात वह बात जे चीज के दिक्कत होगा हमको कहो नहीं, अहाँ में हाँ, गलती है। ओकरा तो हम फाड़ के चीर देंगे अहाँ में गलती है कि हम एते सुंदर घरवाली के छोड़ के हाँ। आ चल जाइ छी जहीं तहीं तऽ दोसर छौड़ा मुँह से झकबे करतै बुझियौ तऽ हमेशा घरमे हम केना कऽ रहबै कामो काज ने देखे पड़तै का आँय गेल छलियै आटा पिसाबे हे आटा पिसा लेलियै हाँ पिसा लेलियै तऽ चलू ने जाओ बढ़िया से सुहाई तरकारी बन जा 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 हे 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 आओ जल्दी जल्दी करू करते तऽ बुढ़वा छी कखनी गेलै अखन तक नहि एलै हन आँय? बुढ़वा कनि नहि पानिओ एलै एक तऽ लोटा ओकर लऽ के हमर अइतै दोष सेहो ने लऽ के एलै यऽ जल्दी जल्दी करू नहि चाय चाय नहि पानि कुछो नहि अखन तक लेलक भोर से काटि रहल तऽ छी दोसर के टाइम देने छलियै तकरा छोड़बा के कहलक कि बुआ हमर काटि दिअ हमर काटि दिअ हाँ। जब काटे ला एलियै तऽ गायब भऽ गेलै बुझे के जल्दी चाही जल्दी बान्हू ना दियौ ओहि पर दियौ कि गहूम भोरे से जन सब खसि रहल है दियौ। हाँ जल्दी जल्दी कोन बान्हू बोझा बान्हि रहल छी रे लाउ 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 ए बान्हू। चढ़ा मंगला ए भाई ए कोन बोझा बान्हि रहल छी तू रे बोइन के बोझा बान्है छी और कोन बोझा बान्है छी बोइन वाला बोझा हाँ रे भाई तीन गो बोझा के एक गो बोझा बनेने छी रे आय आ ई ये कोन बोइन के- बोझा बान्हि रहल छी तू रे भाई कते तू काटि देलही से बोइन के बोझा एते टा बान्हि रहल छी रे भाई हौ सुना इधर इधर सुना आई कोना में जे कटलिया हन हाँ। तऽ ई एगो बोनि के बोझा भेलै ई हाँ। एकटा हमर कनिया के अलग बोनि के बोझा होतै हाँ। ओहि कोना में जे कटलियै हन ओतऽ पर दूटा बोनि के बोझा बान्हि देलियै हन अच्छा ओहि कोना में जे कटलियै हन ओतऽ दूटा बोझा बोनि के बान्हि देलियै हन हाँ। आ ओहि कोना में दूटा बान्हे के बाकी है कन हाँ रे भाई बुझला अरे तो सबटा तू यहाँ लऽ के चलि जेबही तऽ हम कथी लेबै बाप के अलुआ जा ओते जे कटलियै हन गहूम तऽ बोनि नहि लेबै आँय रे भाई दुनू एते प्राणी मिलके। लगता जे लगलै हमरा एहि खेती में से ई सबटा तू यहाँ लूटि के लऽ चल लऽ जाओ लऽ जाओ भाई एतऽ से। देखथिन चुनालाल कक्का एते जे काटि देलियन तऽ हमरा सबके कनियो फायदा नहि होइके चाही हाँ तऽ लऽ जाओ लऽ जाओ ना उठा के लऽ जाओ लऽ देखियो लऽ जाओ अपने अपने घर दयालु है काका के मरतो दम तक केस नहीं टूटे हाँ, अच्छा बन। ठीक है सबटा गहूम बही जा काका तू जा घर जा ऐ, ऐ, बेसी नहीं बात तू हमरा ना नहीं बात कहाँ गेल कहाँ गेल हाथी कहाँ गेलै कतऽ गेल लाठी हमर जा लाठी लाठी हैया चलि अहाँके कतऽ जेतै लाठी है तू हमरा लाठी देना हर तू हमरा लाठी देना हर है तू के छरे है बात कर छै हमरा रतौनी भऽ गेल जे तू हमरा लाठी पकड़ेबे है अब तोरा रतौनी हुए चाहे दिनौनी ओहिसे हमरा कोई मतलब है चलिए बानू रो भाई ए जा है भाई एक राती काटले न भाई ओते ओते बजा तू यहाँ लऽ जेबी एक तो हम राती की करबै रे एक रत्ती काटिए चाहे बेसी काटिए चाहे कम काटिए ओहिसे जरूरी नहीं है बानू है बानू जल्दी ओ बान्हू भाई ना। कसो नहीं भाई बेकारे जान के अरहा लेलो आय आइ देखक जते काटलकै ने ओते तऽ बोझे बान्हि लेलकै। घीच घीच घीच। बुझा। घीच एकरा बान्ह बढ़िया। बाबू अरे भाई बाप के ये बाप बाप के ने हमरा बंटवारा कऽ दे। बंटवारा कऽ दे। हाँ। ओ भाई तोरा की भऽ गेलौ रे भाई, तोरा की भऽ गेलै? भाईजी हमरा की उठै हौ? भाईजी हमरा मारलक हन कुमाय। तोरा मारलकौ? हाँ। डरबा रे? हाँ। रे किया मारलकौ? ई चौकी तोड़ में गेल छलै चुनौती खोजला ते। एकटा और बान्ह ने। तोरे गलती, सबटा तऽ तोरे गलती। बेरी बेरी ओकरे घर में तोर चुनौती हराई हौ। तऽ ओतै गेल छलै खोजला, छूटि गेल छलै तऽ। अरे तो ओकरे घर में किया तोरा चुनौती हरा जाइ हौ? तऽ घर ओकरे भऽ गेलै साफ के। तो ओकरा तोरा तऽ पिछले बेर मारने छलौ इएह खातिर। न। इएह खातिर मारने छलौ तऽ तब तू किया गेलही ओकरा घर में? झूठ गेल छलै तें चलि गेल छलियै। तऽ जो जे करबाक हो कऽ ले, हमरा तऽ नहि। बंटवारा नहि करबह? हम कुछो नहि करबो। तऽ मारि हम कऽ लेबै भाईजी से से। रे भाई मारि जो आ चाहे तब कुछ कऽ ले। कच्चा भऽ जेतौ। जो ने भाई काटि दिए ओकरा या तोरे काटि तोर दिए। तोरो के बाद में तोरो पछाड़ बस कहि जाइ छियौ। गल्ला के नहीं आता। कथी जाइए? भैया तो जौन लूटने जाइए सबटा गहूम आ तू सब हमरा आबै छै तेसरे बात कहले। तेसरे गल्ला या बात। से। हम ठीक हम जा रहल छियै तो। जो भाई जे करे को कर। हे बौआ रे रे। है की कथी कथी कहै बंद छौ? कर बंद कर। कथी बंद करिए? हम बोनि के बोझा लेब ने। अरे तो बोइन के बोझा जे उचित है तो सएह ने देबू रे भाई। एते एते तू तू सबटा तू यहाँ लऽ जेबू। 8 गो बोझा लेबै, 8 गो दुनू प्राणी काटलियै हन, 8 गो बोझा लेबै। सही बात तऽ कहै छै ने हमर घर वाला। ये मार लागि गेलियै आब देखिए हमरा ओहो बात बिसरि गेलियै। ओ छौड़ा आयल छलै हमर बेटा देखली ने अखन। हाँ। गेल छलै आब, आब कहलकै हम जाइ छी मारि करै लए। अब दुनू भाय मारि मारि कऽ करै से हमरा सबके कोन लेना है? उठा हमरा बोनि के बोझा लेके ने उठाबियौ। रे बौआ रे कहलियौ की तोरा बोनि के बोझा देबो देबो, कनि चल हमरा घर पर कनि फरिया दे फरिया दे दुनू छौड़ा के कनि समझा दी तू। बुझो। देखिए। अपना कनि सब समझा। काम काज करे ला तो फैसला करे ला जेबे, हम अच्छा सब ठीक नहीं जेबन। ठीक है चल। ए कनि आ रे। चलो चलो चलो। देखियौ आब दुनू भैयारी में कटम कुत्ता कऽ लेतै तऽ फेर ओ लेबै अब जस से जोड़ब। चलो ना। बड़का छौड़ा के की जाइ है कन, ओकरा तऽ बहु है भाई, ओकरा तऽ कोनो गम नहि है। गार्जियन के झोर छथि। आ छोटका बेटा ला हमरा चिंता है, की कहै छी गार्जियन के महत्व राखतै तब ने आइ काल्हि के बेटा सब। अल्लाह के दादा अब भैया के छोड़बै नहि नहि कपार हम फाड़ि देबै। जा बाप रे बाप रे सरबा रे सरबा सरबा रे तू कथी ले मारले हमरा रे? मारबै नहि रे, हमरा क्या मारने छलै? कनि घर में चलि गेलियौ तऽ। ओ ओइ के बदला तू लऽ रहल छै? की बुझाइ छै? छोड़बौ नहि तोरा। तोरा छोड़बौ छोड़बौ नहि। नहि। तोरा छोड़बौ रे। छोड़बौ नहि। सीधा कपार फाड़ि देबौ रे। तोरा नहि छै। सब चीज बुझै छै हमरे। फरिया ले सरबा, फरिया ले रे, आगे फरिया ले। जा मैदान में। एक बाप के बेटा छै। या तू छा। की बुझाइ छै? कथी एक दिया मरि जेतै ये, छोड़ दियौ। ई जे देवर के कुछो भय तोरा चिंता हो का, आ से के जे कुछो भय तब तखन चिंता गे, कोन चिंता नहीं? हे भगवान दुनू में आपस में लड़ाई भैया मर जाइए है, मर जेतै हम मर जेतै, हम केकरा लऽ कऽ रहबै? देख अगर हम मर गेलियौ बुझलही से संजोग, हाँ तऽ हमरा बाप के नाम के सिन्दूर माथा में कऽ लिहा। बा करही बा कहीं के नहीं तन बियाह के लिए तोरा से त हम तोरा बाप के नाम में टुक लिया से नूरा चूड़ी केना पहनबै? रे तऽ जे जिंदा रहतै तकरे नाम से ना करबे तू। कोनो कर्मक नहीं करही बा कोनो कर्मक छोड़बै ने हम। छोड़बै नहि। सीधा उठा के की बुझै छै? सीधे खोचार देबै। सीधे खोचार। हमरा लाठी खोचारबी? खोचारबो नहि गे। लाठी खोचार देबो। छोड़ दियौ। की बुझै छियै? कहि दैया दैया घोड़ा के आ खून कऽ देबै। हमरा हाँ, खून कऽ रे देबै। खून तऽ बकरा देबौ हम तो यार। तोरा बकरा देबो खून रे। बकरा देबौ यार। तोरा बकरा देबो। मरतै बन के तोरा तोरा छिल्ला कहि के सब चीज में कुमार दाबी। खा। आँय? हमरा दाबी नहि या सब चीज रे जुआनी में खून लागि जेतौ यार। तोरा में नहि आबि जेतौ के बाद। घरे घरे घुरे ला जाए, घरे घरे हुले ला जाए, घरे तऽ जाब ने। घरे घरे सब चीज घरे आबि जेतौ। हमरा बाप के घर में घुस घरे गेल घरे छलका। घुरे ला जाए। जे आब ने घर। आ उल्टा ई लए ला यार हम। आँय? लोन लेबै कोन की रे बात है? कऽ कऽ देबौ हम। तोरा कऽ मरतै देबौ। या नहीं मरतै? हैं? कुमारे में मरतै। नहि छोड़बै मरि नहि। जाउ तोहर घर में मरि जाउ। चर्बी मोट भऽ गेलै। हमर फरिया ले ले रे। आय हट, आँय? आय हट, हट, ई अथी छै, फरिया। आजू बेटा आ जो। एक बाप के दूध पीने छै तक। तकरे पटक देबै, जा जा जा। हम लोग सब दौड़े जा जा। घर पर चाली रे कनि। छोड़बै नहि सरबा के। तोहर भए के तू फरिया ले। फाड़ के चीर देबौ हम। तोरा फाड़ि देबौ रे। फाड़ के चीर देबौ। तोरा छोड़ है, देबौ। शांत रह ना, केना करे है? एना किया करै छी तू सब? एना किया करबै नहि। घर गेलहुँ रे मिर्गी उठि गेलौ तोरा सबके। घर गेलहुँ तै हमरा मारने छलै अपन भाय। अरे अच्छा ठीक। तू घर गेल छली तै लए मारलौ। हाँ। रे रे तोरा घर घुसल छलो तो तू किया मारली छोटका के? हम आँय, किया किया मारली मारली? से नहि पूछू। हम जे सुतल रहै छी तऽ केहन बेटा के चालि है, घर में हुलकी मार के देखे। जब हम कल पे नहाइत रहै छी तऽ गाछ पर चढ़ के देखैत रहै। आब एकर बुझा। बड़ नीक चालि है। आब बुझा। बड़ नीक चालि है। देवर चली छिछा बिछा रहतै। चुनौती हरा गेल छलै तो बियाह खोजे लागल छलियै। बहाना रे बहाना जे पटबै छलियै कोन कोन चिनौती तोरा घर में छलै अकर? बाप रे बाप, हो हमरा घर में चुनौती नहि चुनौती छलै, किया रहतै एकर? चुनौती फुनौती नहि नहि छलै। छलै, कुछो नहि। आँय? ओ हमरा इहाँ देखै लए आयल सुतै छलै कहाँ हमरा। बाप रे अरे ओकरा उमर भऽ गेल है कक्का, बियाह कर ला ओना करै है। बुझल? उताहुल भेल उताहुल। हे बाबू, तोरा बियाह कर। हे बाबू, मौगी कह हे बाबू। मौगी। गई मोगिया, एकरा सबके झगड़ा लड़ाई में रहबे ना तऽ बहिनो के बोझा नहीं मिलतो। एकरा सबके लड़े दही, चल दुनू प्राणी मिल के 8-10 गो बोझा पार कर सही देबै। कहलियै, सही कहलियै। हे बाबू, छड़ बने छड़ बा के। अपना बहू में आधा छै ने हिस्सा? ओकरा बहू में हिस्सा? हाँ। अरे अरे चोरी ओकरा में। बहू में कतऽ से आधा के हिस्सा? केना रहतै हिस्सा? सज्जा से विवाह भेलै। एकटा मर्दवा सम्हरबे ने करे है आ दू दूटा हमरा लग रहे के तैयार है। गदिया गदिया, हम कन्ना सम्हारबै दू दूटा के यै? कन्ना उएह तऽ कहि सम्हारबै रहल एकरा? छियै, कोइ गाँव में हिस्सा चाहिए रे। छोड़बै ने बियाह करबै हिस्सा रे, छोड़बौ नहि। देख, गर्दन में छोड़ देबौ। हां, तोरा छोड़ देबौ। खेती बहू में पथारी हिस्सा में आधा देबौ। हिस्सा हेतौ। नहि लेबौ हिस्सा हो। के ना पूछतै? बहू के हो नहि के देबौ। पूछतै एकरा? बन से देख ले तू। नहि छोड़ा। तेने बियाह होई है, हल्ला करबे। तेने बियाह होई है। हल्ला करबे। सबके तू करबाबै छौ हल्ला। देखी, जर जमीन खेती पथारी अन्न जते खैकन हाँ। सब में आधा के हिस्सा हेतो तोहर, लेकिन एकरा बहू में से हिस्सा केना? एकरा बहू में आइ दुआरे हिस्सा नहि, हेतै। हाँ। एकरा बहू में बड़ हम मेहनत केने छियै भोज भात में। कथी के मेहनत? भोज भात में कथी के? 50 के जी के माथा पर आनने छलू पछड़ै। से तऽ हाँ। से तऽ आनने छलै। चावल नहाया सब से आनने घास छलै। रे तऽ के केकरा नहि कऽ दै है का? है देखियौ तऽ आ तू सब जिया अंदर माथा पर उठा के तऽ कहै छी कऽ देलियै। नहि, भोज में जते मर मेजबान जे आयल छलै तऽ सब हमरा बियाह में केलकै, तऽ सबके हम बहू बनि जाउ? आँय? उएह ने कहै छी। हम तऽ बेटा एक खून के छियै तें बनै छियै। रे सपना तोहर लगले रहे तऽ लेकिन नहि होतौ पूरा। ए, पूरा नहि होतौ। एहि सबके बँटवारा पहिले तऽ सियानता लगले रहि जेतौ। से देखा देबौ। हाँ, सियानता लगले रहि रे जेतौ। एहि सबके तऽ खैर बँटवारा हेबे करतै। पहिले गहूम या खेती में कटल ओकरा चलू बढ़िया जकाँ कुतरिया कऽ कऽ आ ओकरा बँटवारा कऽ दै छौ। ए गहूम से खेती से हमरा नहि चल तऽ मतलब मंगला, छै। मंगला। नहि चलू। मंगला। अहाँके जा डाँर- तू। डाँर में चोट लागि गेल ग। हाँ। बाप के हुआ हम करबो किछो जाइ छियो हम। अहाँके मालिश कऽ देब, चलू। चलो। चलू। चलो। कहलियै अहाँ ने नहि लड़े ला तब लड़े बौना जरे बन गेठ। हाँ, जाउ मालिश सैं के करब, सैं यहाँ के मालिश करत, अहाँ सैं के करब मालिश। एहि छौड़ा कतऽ चलि गेलै मंगला? आँय, दुनू सैं बहुत एतै छलै। बुझहक के मार गेला रे, बुझहक बुझहक बुझै छियै ओ कतऽ गेल हेतै। ओ गेल हेतै गहूम वाला खेती में, 2-4 बोझा अपन 10 बोझा टपा देतै, ताबे जाबे पहुँचबै पहुँचबै ताबे टपा देतै ओ। हम बुझै छियै, जब हमर घरे नहि ठीक यऽ तऽ हम दोसराके की कहियै? आँय, कहै नहि छै घर फूटे गबार लूटे, सएह वाला पैर भऽ गेलै। आब अहेँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू। आँय, ओना कऽ कऽ मेहनत कऽ कऽ ओ खेती केलहुँ गहूमके। आँय, आब बुझियौ कते महगा बिया छलै, पटवन छलै, खाद पानि जोतौनी करैनी सब करबेलहुँ, आ से देखियौ अपने से जब तीनू बापूत मिलके काटि खोटि लैतहुँ आ तकर बाद उपजाके घर कऽ लैतहुँ तऽ आइ तऽ तेहल्ला आदमी नहि लूटिके लऽ कऽ चलि जैतै। आँय, आ जे नहि हमर घरके ठीक लोक यऽ तेँ तेँ दोसर गोरा लूटि रहल छै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे खेती पथारी करै छी, कोनो चीज उपजाबै छी तऽ अपने बदौलत उपजाउ, ई नहि जान बदौलत रहबै तऽ आधा घर आयत आधा बाहरे रहि जायत।